माथो बड़ दुखाइया। बैठल छी कि चूल्हियो लग बाहर न ढके के लागल है घर अंगना। यहाँ के कहिया बीमारी नहीं रही है से कहू ना। बीमारी के खजाना यही के रह चले, वो तो बुढ़िया सब छूट गेला, यहाँ के खजाना रह गेल। आय भगवान नहीं आज कुछ कर, हम ही सब करब। चलनी में पानी केना भरे, चलनी में और ही पानी। आइए केकर साउस नहीं काम धंधा करे है, काम धंधा कर तो यही के ई जे दिया हम सुस्त लेखा जो मोटाइल जाय छी फूलल जाय छी तो उहे जे फुर्तीला जे बन जाओ करू ग। ई एक राती देखल नहीं जाय है। आय एते हम गोर गोर हाथ से हम काम करब त अहाँके नीक लगैया। लाज बितार हबे कर साउस की साउस के झरे की जाने के लिए मरबो नहीं करे बुढ़िया। चल जेती कतौ घर छोड़ के तब न ये नीक से बहारू न कथी बहारू के ढंग न केना यहाँ के साउस कोर लके, यहाँ के केना बांस भ गेल अहाँ के घर में की जाने के लिए। कथी भेली फेनु? एकरा यहाँ घर से बाहर करब कि नहीं करब से कहू। गे एमरा तू ये हमारा या ना ये हमार कहिरा में या ना तोरा मन में कथी हो गया? तू जे एकरा जे माथा जे दुखाबै जे एकरा जे माथा जे दुखतै तब कत से की करबै? आय ना ना एकरा जे कुछो मत हम जिए सकब। एकरा घर से में हम नहीं रह देब आब। ई नाक में दर्द के धऽ देना हमरा। 2-3 साल पहले रंग बिरंग के बीमारी चल छलैया, कोनो बीमारी के केला ना तू अपना ले ले हाल चल गेले। हां आय कहा दिन बीमारी के खजाना है एकरा ल। ये बीमारी के खजाना हमारी नहीं है। बहाना के खजाना है। एना कर तोरा घर में न हो तू पाई सबसे बढ़िया जगह तोहर देख तू वही रह जेतू। एना करो हमरा जोरे चल चल तू गोहिया में रहिए। मुसीबत हमरा अथी ए पकड़ो एक से मुंह धो चल चलो ओइ देख चल ओइ देख नजदीक हो तू चल चल ओइ देख चलो ना ना पेट भरा है। पकड़ के हम चल गोहिया में चल। ये तब ना कहलिए कते ढेकरै छियै। ये बरखिया हियै आब। ओनी अहाँके बरखिया कथी कहलियै सुनू ना। हाँ आब कहलियै बुढ़िया तो जगह पकड़ि लेलकै तहि दुआरे हमरा खियाइए कि बुढ़िया छली तऽ खियाइते ने छल। आब घर दुआर कनि नीक बान्हि लेब, ईटा सब गिरायब तऽ नहि होत। हाँ तऽ आब बुढ़िया चलि गेली तऽ ईटा कथी के बनायब? अल्बेस्टर बनायब कि छत छत ढला लेब? अल्बेस्टर के घर में आब के रहै? हम ही छी जे एहि माटि झीट में रहै छी से हम कहि देली। नहीं तो छत जे कै हना के बनाबै? 4 हना के। तो 4 हना हमरा घर में काहे कोई रहे वाला ये? हम यहाँ बाल बच्चा होते तो कतौ ना छोड़। बाल बच्चा होते ते ना कहीं जे न भेलै। ए ओहन बातो नहीं बाजू यहाँ। भऽ सके आजकल बहुते कोई के न होइ छै। हाँ एहि लागी कहै छी अपना सब मतारी के बड़ दुख देलियै। ओ असगरुआ भैया अच्छा हो। चलू के ओ हम अमर छी। ए भीतरे आवा ना बहरे है मर दे हमर। ए ओते रुको त यहाँ सब। रुक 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 रुक। ए तू कैला चले गेली रुक। आय पहिले हमरा से बातचीत ना ना करा। कोई तोरा से बाद में बात करबो, रुक तोरा से। ए कात रहना काका कात रहना। यो तो तोरा मन में कथी हो गे बुढ़िया? ए, हाथ ओकरा हाथ नहीं लगबो। हम आवे कथी रे? आय हो एको रति लाज शरम नहीं हो। हाय लाज कथी के खोजे छी? काल के जो नमहर कह देलको ह जवान कह देलको जो भीम जका लगै छै। हाँ, हाँ। तो तू घर वाले के बात पर कूदै छै। सही रे बात, ओकर तऽ धर्म छलैया, ओकर कर्तव्य छलै बेटा के पुष्प पालि के बड़का करे के। अब हमर कर्तव्य घरवाली के सेवा करे के। बाबू कने हमर झोरा पकड़ा तो हाँ। हम कने निमन से समझाबै। कथी निमन से समझाबे? जहिया 9 महीना जे पेट में राख के दुख कष्ट काट के हाँ। जे तोरा एते बढ़िया बनल को त नहीं कोनो बात। आइ ओकरा बड़ बीमारी होय छै ते एम्हरे रहा ओम्हरे रहा कहै छौ। एक रात विचार नाम के चीज ना तोरा एहि समाज में रह के हो कि नहीं रह आ के? कहि दै छी ओते सुपत बात नहीं कह दिक लगैया। ये भौजी अहाँ तऽ पढ़ल लिखल छी एको रति नहीं बुझै छी बात। पढ़ल लिखल छी त कथी कहलिए? कथी कहलिए? आँय बौआ बौआ पाप लगतो। आ, तऽ अपना बाबू के इलाजो कराबै छी? इलाज करेलिए अभी लगले 25,000 रुपया बौआ, खर्चा। साल कहै छै कैला लोग ढेवा खर्च करै छै ओकरा में। देखो बाप दार में लोग ढेवा खर्च करते। तोहर बाल बच्चा जे तोरा साथे एहन बिहेव करतो तब तब नीमन लगतो बौआ। हमरा बेटा के देखे छी कते करी। आइ तोरा धिया पुता नहीं हो काल्हि तो हेबे करतो। आ उहे बाल बच्चा नमर भऽ के तोरो साथे जे ओहने व्यवहार करतो हाँ। तो केहन फुरतो आ केहन बुझतो से तोरो सबके जे ओहने घर में धऽ देतो तब केना तब ओ हम बाल बुझतो बच्चा के चीर देबै। आ तोरा नहीं चिरतै, हाँ। समाज तोरा दुनू के चीर देतै। गे माय गे, आँय? ये सही बात कहै छी काका। देखो तो। ई तऽ झूठे फूसे के चक्कर में, ई मौगी के चक्कर में तोरा रहलियै एते दशा करे। आया हमहूँ यहाँ बेटा के चक्कर में दशा करे छी। हाँ। दुनू साई बहु के रहली तोरा दशा करे। कर। हम दुनू पराली रहली रात के सिक्का बुद्धि करे, आ भोर के रहलियो माय तोरा दशा करे। आहा हा, तऽ बड मन लगै छल। आइ काल्हि के मौगी सब है मोबाइल वाली, तऽ मोबाइल वाली के चक्कर में पड़ गेल है। अमर भाई, वास्तव में तोरा देखे छियौ तो अपना बाप के खातिर सब चीज बेच देले। आ एगो हम छी सार कुपतरा हा कि की कही, हम अपना मतारी के खातिर की कही, खाली सोने चांदी मौगी लागे किने छी। नहि कहना भैया, बुझल साँझ के बिछड़ल चलि अबै छै ने, बुझल। आब सम्हरि जा। माय, हम नहीं को तू कह। हमरा माफी कह देने तो हम कह सब कह जो फांसी लगा लेबू। नहि नहि, ओहन काम नहि कर। माता पिता आप बुझै छी, हम तोरा देखे छी तब बुझली कि माता पिता भगवान होइ छै। माफ माफ कऽ दियौ। कऽ देबै, धिया कऽ पुता देबै। है। हाँ, कऽ धिया दियौ। पुता के माफे रहै छै। चल अभी से चल, आ एको गो काम नहीं तोरा करे के हो। ए दांत वाली। बाबू ला सम्हरि गेलै असगर जा। भैया। समझ गेलियो। ए, ना ना, रुक, रो रो। ए काका, एगो चीज के गवाही तू सब जा। कथी बौआ? तोरा सब के बीच में हम कहै छियौ दांत वाली के, हाँ। आइ के बाद जे हमरा माय के केसो जे दुखालै, ई मौगी के सीधे हम 6 इंची छोट कर देबै। नहीं दुखाइत गेल। हमर माय जहिया तक ले जी जाओ तहिया तक ले तू बढ़िया से सेवा कर। हाँ। समझा हाँ। बुझा के, समझा बुझा के घर नहीं तो चलावा। बुझ ले, हम ही जी मर्दाबा, हमरा मतारी के दशा करे में कनको टाइम न लगलो, तोरो छोड़े में कनको टाइम न लगतो। नहि नहि, ओहन काम नहि करे। चल जाइ छियै भैया। चल ना। चल हाँ। बाबू, चल। निर्खा गवाही रख देलियो। कुछ जे पैसा के व्यवस्था केने